हरवाहा जनक सन, चरवाहा कालिदास सन, सेवक उगना सन, सेवनीय विद्यापति सन अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक स्वागत अछि। अपने सब देख रहल छी मिथिला टीवी यूट्यूब, ट्विटर आ इंस्टाग्राम पर। आइ समसामयिक एक प्रश्न पूछैत छी अपने सँ, संसार के प्रथम गायक के रहथि? सोचू। जी नहीं, संसार के प्रथम गायक नहीं अपितु प्रथम गायिका भेलथि, ओ रहथि सरस्वती। महादेव सबसँ पैघ नटुआ, विष्णु सबसँ पैघ अदाकार, ब्रह्मा सबसँ पैघ दर्शक, नारद जी सबसँ पैघ वादक वा संगतकार। खैर, लागि रहल अछि मिथिला आब जागि रहल अछि, नहु नहु डेग बढ़ा रहल अछि, मैथिल शिथिल स्वार्थी भऽ रहल अछि तैं की मैथिलानी आब हाथ आगू बढ़ा रहल अछि, मैथिलानी आब हाथ आगू बढ़ा रहल अछि। एहने एकटा जनक सुतासन मैथिलानीसँ आइ अपनेके रूबरू करबैत छी जे महज एक साधारण परिवारसँ निकलि गायकीके दुनियामे अपन एक पहचान बना रहल छथि। हिनक नाम अछि कल्याणी झा, नैहर मधुपुर दरभंगा, सासुर सहोरा दरभंगा, पतिक नाम अछि अरविंद झा। मिथिला टीवी के सब्सक्राइबर, श्रोता, दर्शक और आम मैथिल के आइ अपने एकटा अपना मुँह से एकटा छोट परिचय दियौ। हमर नाम कल्याणी झा अइ। हमर पिताजीके नाम श्री जितेंद्र झा और हमर नैहर जे अइ से मधुपुर गाम भेल दरभंगा जिलामे और सास हमर हसबैंडके नाम अरविंद कुमार झा अइ और सासुर दरभंगा जिलामे सहौरा गाम भेल। अपने ई गायकी के जे विधा छै से अपने के ई कतऽ से भेटल? अपने के ई विरासत में भेटल या एकरा अपने कतौ से सीख कऽ मेहनत के बदौलत लेलियै? कहल जाइ छै जे जखन बच्चा जन्म लै छै आ घरसँ कोनो भी शिक्षा अगर लै छै तऽ ओहिमे पूरा योगदान रहै छै माता पिताके। तऽ हमर जे छै ई गायकीवला जे अइ अहाँके पढ़ाइ लिखाइ सब केने छी हम, लेकिन ई गायकीवला जे अइ से हमर माँ बाबूजीके जे छनि से ई स्रोत छनि हमरा प्रति। ई पारिवारिक माहौल में अपने के संगीत अपने के भेटल है, ई एकटा विशेष बात भेल। तऽ जखन अपने दाम्पत्य जीवन में एलियै, वैवाहिक जीवन में एलियै, तऽ अपने के लागल कि जे कतौ एहिमे दिक्कत आबि रहल है? नहि, हम जखन एलियै सासुर तऽ हमर सासुर एलियै तऽ हमर भरफोरी दिन भगवान के पूजा छलैया। तऽ हमर साउस सब कहलखिन और ननैद सब कहलखिन कि कनिया एकटा गीत गबियौ, कनिया एकटा गीत गबियौ। तऽ हम एकटा भगवान के गीत गेलियै तऽ हमरा साउस सबके बड्ड नीक लगलनि। सब कहलखिन जे कनिया बड्ड नीक गीत गबै छै, कनिया बड्ड नीक गीत गबै छथिन। तऽ बस एतबे भऽ गेलै, लेकिन हम एते जिक्र नहि केलियै कि हम गीत गबै छी तऽ हम ई करब ओ करब, एहन कोनो नहि केलियै। जखन हम बाहर निकललहुँ, एतऽ एलहुँ तऽ देखलहुँ कि मिथिला मैथिलके लेल लोक बहुत अपन मिथिलांचल भाषाके और अपन गायकीके लऽ कऽ या जे भी मैथिली भाषा सब लऽ कऽ प्रचार करैया लोक जहाँ अइ तहीं। तऽ हम चाहलहुँ किएक नहि, जँ हमरामे ई गुण अइ तऽ हम किए नहि करी। तऽ हमरा जे छै से एतऽ एक आध गो प्लेटफॉर्म भेटल, ओहिमे हम गेलहुँ। सब कहला, हमरा बहुत प्रोत्साहित केला सब जे बहुत नीक गबै छी अहाँ, तऽ अहाँ किए नहि करै छी एहन प्रोग्राम सब चाहे जे किछु भी। तऽ हम कहलियै कोनो नहि, मौका लगतै तऽ हम करब। तऽ पूरा मिथिला मैथिल वासीके हम बहुत बहुत धन्यवाद करै छियनि जे हमरा एते स्नेह और प्रेम दै छथि गायकीके रूपमे और हम गबै छी, ओ सब प्रोत्साहित करै छथि, चाहे फेसबुकके माध्यमसँ चाहे व्हाट्सएपके माध्यमसँ बहुत प्रोत्साहन दै छथि हमरा। बिल्कुल। तऽ आइ मैडम अपने देख रहल छियै जे अपने एखन राजघाटमे छियै, सावनके महीना छै, ऊपरसँ जे छै से बूंदा बूंदी बारिश भऽ रहल अइ, अपनोके चेहरा बता बता रहल अइ कि जे अपनेके बाँध पानिक जे बूंद ये से अहिना देखाइ दऽ रहल, निखारके साथ देखाइ दऽ रहल अइ। तऽ की अपने एकटा एहन कोनो जे अपना जीवनके अहाँके सबसँ फेवरेबल गीत जे छल, सबसँ फेवरेट सॉन्ग जे अपनेके छल ओ कोन छल, से आइ अपने ई सावनके महीनामे एकटा कोनो अपन मिथिला टीवीके दर्शकके सुनबियौ। फेवरेट गीतमे तऽ मानि कऽ चलियौ बहुत छै, होइ छै ओना, लेकिन एखन हम कहब जे एखन सावन छै तऽ एखन भोला बाबाके गीत एहि बारिशमे हेबाक चाही। बिल्कुल बिल्कुल। आओर बिल्कुल। ई हरियाली माहौल छै एकदम एखन, तऽ एहिमे जे छै आओर तऽ भोला बाबाके गीत हेबाक चाही। तऽ हम एकटा नचारी सुनाबै छी। आओर की कहै छै, ई गीत हमरे गायल रिलीज भेला। एहि गीतके रचना केने छथि दिनेश जी माधव। अच्छा अच्छा। और अच्छा। वो सझुआर गाँव के छथि, बहुत सपोर्ट करै छथि हमरा। बिल्कुल। बहुत बिल्कुल। गीत सब लिख कऽ दै छथि गाबऽ लेल और अहाँ सबके सेहो प्रेम भेटैया। बिल्कुल बिल्कुल। तऽ हम ई गीत सुनाबै छी नचारी। बिल्कुल। कोना करहथिन ना गौरी, कोना करहथिन ना, हाँ कोना करहथिन ना गौरी, कोना करहथिन ना, हे भोला भांग खाए भकुएला गौरी, कोना करहथिन ना, हे भोला भांग खाए भकुएला गौरी, कोना करहथिन ना। अदहन सिदहा किछु नहीं घर में, अदहन सिदहा किछु नहीं घर में, बसली झूर झमारी, अदहन सिदहा किछु नहीं घर में, बसलनि झूर झमारी। कार्तिक गणपति भूखे कनै छथि, कार्तिक गणपति भूखे कनै छथि, बिलखति नैन पसारी गौरी, कोना करहथिन ना, हे भोला भांग खाए भकुएला गौरी, कोना करहथिन ना। साँप मूस दुनू बिहरी में गेलै, बस हा गेलनि पराई, साँप मूस दुनू बिहरी में गेलनि, बस हा गेलनि पराई। अपने भोला मसान बैसल छथि, अपने भोला मसान बैसल छथि, डमरू लेलनि हराय गौरी, कोना करहथिन ना, हे भोला भांग खाए भकुएला गौरी, कोना करहथिन ना। बिल्कुल मैडम, एखन जेना अपने कहलियै जे सावनके महीना छै, अपने मिथिलासँ बिलोंग करै छियै, मिथिलामे सावनके एकटा विशेष महत्व छै। ओतऽ नव विवाहिताके एकटा मिथिलामे श्रावण महिनामे एकटा विशेष त्योहार होइ छै, विशेष रूपसँ एकटा पर्व मनायल जाइ छै, ओ कोन पर्व छै? ओ होइ छै अहाँके नागपंचमी और मधुश्रावणी कहल जाइ छै। ओकर अवधि जे छै से 10 से 12 दिन के होइ छै। अच्छा अच्छा। ओहिमे नव विवाहिता के जे छै से अहाँके सब चीज नया नया चीज सब सासुर से अबै छनि। अच्छा अच्छा। और ओहिमे जे छै से नाग देवता के पूजा होइ छै, गौरी के पूजा होइ छै। अच्छा अच्छा। और पाबनि के गीत होइ छै। अच्छा। और फूल लोढ़ऽ लए जाइ छथिन ओ सब, तऽ फेर रास्ता में किछु गीत गुनगुनाइत जाइ छथिन। अच्छा अच्छा। तऽ इएह सब होइ छै। तऽ ओहिठमन के जे नवविवाहिता होइ छथिन ओ अपना आपके गौरी के एकटा अंश बुझै छथिन आओर गौरिये के फेर पूजा करै छथिन। तऽ जाहिर सी बात छै जे ओहिठमन के लोक गौरी के पूजा करऽ काल मे कोनो टा गीत गबैत हेथिन, तऽ ओहिठमन के लौकिक जे नियम छै ओहि नियमानुसार गौरी के पूजा करऽ काल के कोनो एकटा गीत अपने सुना सकै छी जाहिठमन के अपना दर्शक के? हँ, हम बिल्कुल। सुनाबै छी अहाँ सबके सामने। गौरी पूजू जान की जनक भवन में, जनक भवन में किशोरी जी के संग में, पूजू ने पूजू ने गौरी पूजू जान की जनक भवन में। तीन ही सिंदूर लाए गौरी हम पूजब, पीपा मटिया चीन हो। तीन में गौरी पूजू जानकी जनक भवन में गौरी पूजू जानकी जनक भवन में। जनक भवन में किशोरी जी के संग में पूजू ने, पूजू ने गौरी पूजू जानकी जनक भवन में। तीन ही फूल लाए गौरी हम पूजब, बेली चमेली गुलाब हो। तीन ही फूल लाए गौरी हम पूजब, बेली चमेली गुलाब हो। पूजू ने, पूजू ने गौरी पूजू जानकी जनक भवन में, गौरी पूजू जानकी जनक भवन में। जनक भवन में किशोरी जी के संग में पूजू ने, पूजू ने गौरी पूजू जानकी जनक भवन में। बिल्कुल बिल्कुल, बहुत नीक तारतम्य। मैडम, जखन मैथिलानी नव विवाहिता गौरी पूज लै छथिन तऽ जेना हमरा जानकारी अइ जे ओ सब एकटा ग्रुपमे फूल लोढ़ऽ लए जाइ छथिन, आओर एहिसँ प्रसङ्ग जुड़ल छै जे जखन सीताजीके विवाह भेल रहनि तऽ जनकपुरसँ फुलहर, जकरा दूरी कहल जाइ छै जे 18सँ 22 किलोमीटर छै, एतेक दूर ओ फूल लोढ़ऽ लए अबै छलखिन, जकर परम्परा आइयो मैथिलानीके बीचमे देखऽ लए भेटैए। तऽ ओहिठमन फूल लोढ़ऽ काल जाय कालके रस्तामे ओ सब गीत गबैत जाइ छथिन या अहिना जाइ छथिन? नहि, गीत गबै छथिन ओ तऽ सब। ओ सब ओतऽ कोन गीत गबै छथिन? हम सुना रहल छी। ई गीत गबै छथिन, बाबा के दुलारू बेटी सीता बेटी है, बाबा के दुलारू बेटी सीता बेटी है। आहे अम्मा दिल फूल डाली मंगाई की, जाऊ बेटी फूल लो रहे। आहे अम्मा दिल फूल डाली मंगाई की, जाऊ बेटी फूल लो रहे। फूल बालो रहते बेटी अलसाए गेली है, फूल बालो रहते बेटी अलसाए गेली है। आहे सूती रहली अचरा ओछाई की, मालिन फूल बारी बीच है। आहे सूती रहली अचरा ओछाई की, मालिन फूल बारी बीच है। घोरबा चढ़ल एलखिन रामचंद्र स्वामी है, घोरबा चढ़ल एलखिन रामचंद्र स्वामी है। आहे ऊपरे सबेनिया डोलाई की, उठू उठू मालिन बेटी है। आहे ऊपरे सबेनिया डोलाई की, उठू उठू मालिन बेटी है। मालिन के बेटी अहाँ के माय थीका, और बहिन थीका है। आहे हम छियै राजा जी के बेटी, सुनैना के दुलारू छियै हे। आहे हम छियै राजा जी के बेटी, सुनैना के दुलारू छियै हे। बिल्कुल, आइ लगैए जे दिल्लीके राजधानीके आइ अहाँ मिथिलामय कऽ देलियै। मिथिलामे आइ मिथिलाके जनकपुरके आइ अहाँ राजधानीके राजघाटमे आइ अहाँ उतारि देलहुँ। बहुत बहुत धन्यवाद। आब एकटा मैथिलीके संस्कृतिसँ जुड़ल जे चीज छै ओ कहल जाइ छै कि जे ओहिठाम मिथिलामे लोक जखन ओतऽ बटगबनी गबै छथिन रस्ताके चलऽ कालमे, तऽ आर जहन घर अबै छथिन तऽ फेर ओ साँझ पूजै छथिन, साँझ अबै छथिन तऽ विषहाराके ओहिमे सेहो पूजा होइ छै। तऽ विषहाराके सेहो ओहिठमन मिथिलाके कल्चरमे कोनो गीतके रूपमे गाबि कऽ अपने सब पूजा करै छियनि? हँ हँ, गीत होइ छनि बिसहरिके। तऽ एकटा कोनो एहन गीत सुनबियौ जे विषहाराके नामसँ ओहिठाम प्रचलित छनि। ठीक छै, अहाँ सबके सुनाबै छी। राम छोटी मोटी नीमक गछिया चतरल डारी, राम छोटी मोटी नीमक गछिया चतरल डार, राम ताही तर पाँचो बहिनी खेलू जुआ साड़ी, राम ताही तर पाँचो बहिनी खेलू जुआ साड़, जुआबा खेलैते बिसहर के टूटल ग्री मल्हार, राम टूटल ग्री मल्हार, राम कानैते खीजैते बिसहरी अम्मा आगू ठार, राम कानैते खीजैते बिसहरी अम्मा आगू ठार, के तोरा मारलक बिसहरी के पारू गाढ़ी, राम के पारू गाढ़ी, राम के तोरा गले हार लेलकौ चोराई, राम के तोरा गले हार लेलकौ चोराई, नाही मोर मारलक बिसहरी नाही पारू गाढ़ी, अम्मा हे नाही पारू गाढ़ी, अम्मा हे खेलैते धूपैते हमर टूटल ग्री मल्हार, अम्मा हे खेलैते धूपैते हमर टूटल ग्री मल्हार, जूनी कानू जूनी खीजू बिसहारी दाई, राम बिसहारी दाई, राम बजाए देब सोनरबा के गढ़ाय बगड़ी मल्हार, राम बजाए देब सोनरबा के गढ़ाय बगड़ी मल्हार, पहिरी ओढ़िए बिसहरी गहबर भेली ठाढ़, राम गहबर भेली ठाढ़, राम कोरा लगली बिसहरी मैया सेवक रक्षा पाल, राम कोरा लगली बिसहरी मैया सेवक रक्षा पाल। बहुत बहुत धन्यवाद। आइ लगैए कि जे पुनः एक बेर अहाँ सब आइके न्यू जेनरेशनके जे नव विवाहिता छथि, जे ई सब त्योहारके छोड़ि रहल छथि या हुनका मोनमे छनि कि जे ई कोनो चीज नहि छै, एकर महत्व नहि छै, आइ हुनका एहसास करा देलियनि जे केना प्रकृतिसँ जुड़ल ई शब्द छै आओर केना तारतम्य छै। पुनः बारिश अपनेके फेरसँ अहाँके सेवामे आबि गेलै। आओर एकटा आओर चीज बात ओहिठमन जुड़ल छै कि जखन ओहिठमन मिथिलाके संस्कृतिसँ जखन कोनो बात जुड़ल होइ छै तऽ लगै छै कि जे मिथिलाके एकटा लोकगीति सेहो अपना आपमे बड्ड मशहूर छै आओर ओ दूर दूर तकके आओर ओहिठमनके जे साँझ पाबनि होइ छै, ओहि साँझ पाबनिसँ आओर कोन एहन चीज छै जुड़ल छै जे अहाँके बुझल अइ, हमरा नहि बुझल अइ, ओ कोन चीज एहन चीज छै? ई जे पूजा होइ छै नाग पंचमीमे, तऽ जहन ई बिसहरिके गीत भऽ जाइ छनि तहन पाबनिके गीत होइ छनि एकटा। अच्छा अच्छा अच्छा। तऽ ओ पाबनिके गीत अहाँ कहबै तऽ हम बिल्कुल, सुना दै बिल्कुल, छी। बिल्कुल, बिल्कुल। दुइए लाइन सुनबै छी, बिल्कुल, किया तऽ बिल्कुल, बारिश बहुत बिल्कुल, आबि बिल्कुल। रहल अइ। आजु चतुर्थिक प्रात प्रभुजी गेला परदेसिया, हमरो एको पाबनि नाही काका गेला विदेसिया। आजु चतुर्थिक प्रात प्रभुजी गेला परदेसिया, हमरो एको पाबनि नाही काका गेला विदेसिया। सासु बेदर्दी दर्दो ने जाने, नहीं देलक भार पठाई गे, बिना भार के पाबनि पूजब सासु के नाम हसेब यो। बिल्कुल। बिना भार के पाबनि पूजब सासु के नाम हसेब यो। बिल्कुल बिल्कुल मैडम, तखन तऽ एकर मतलब ई छै जे ओहिठमन मधुश्रावणी एकटा एहन पाबनि छै जाहिमे की छै से नव विवाहिताके टेमीसँ सेहो दागल जाइ छनि, तऽ ओहो कालमे हुनका दर्द नहि होइन ताहिके लेल गीत गायल जाइ छै, या ओहिठमनके एहन प्रथा छै एकटा ओहो कालमे गीत गायल जाइ छै? मिथिला एकटा कहल जाइ छै जे अपना आपमे विशेष छै, ओहिठमनके व्यवहारे शास्त्र होइ छै, जे आइ अपने साबित कऽ रहल छी जे हर पल पर एकटा गीत छै, नाद छै, ओकर महत्व छै। तऽ टेमी दागक कालमे कोन गीत अहाँ सब गबै छियै ताकि ओकरा एहसास नहि होइ आओर प्रथा सेहो मनायल ई जाय? जे छै से अहाँके एकटा जे छै से टेमी दागक कालमे जहन कनियाके टेमी दगाइत रहै छनि तहन एकटा ई मनोरंजन के साधन छै ई गीत, अच्छा, अच्छा, ताकि ओ कनियो कनि अपन ओहि गीत के तरफ बिल्कुल, ध्यान चलि बिल्कुल, जेतनि ध्यान तऽ चलि डर जेतनि, नहि हुनका हेतनि डर नहि हुनका। होनि। बिल्कुल, आओर बिल्कुल। आओर कोनो एहन बात नहि छै, ओ तऽ बिल्कुल। विध छै तऽ ओ तऽ हेबे करतै अपना बिल्कुल सबके। बिल्कुल बिल्कुल। तऽ ओहिमे ई गीत गबै छथिन बगल मे सखी बहिनपा जे अपन माँ काकी रहै छथिन से। जी जी जी। चलू चलू बहिना हकार पुरले, टुनी दाई के बोर एलनि टेमी दागैले। बिल्कुल। चलू चलू बहिना हकार पुरले, टुनी दाई के बोर एलनि टेमी दागले। पाकल केरा सात चंगेरा, लटहा चूरा भरी नकूरा। पाकल केरा सात चंगेरा, लटहा चूरा भरी नकूरा। छाली वाला दही कर जा कटैया, टुनी दाई के बोर एलनि टेमी दागले। चलू चलू बहिना हकार पुराले, टुनी दाई के बोर एलनि टेमी दागले। पातिलक चाउर एलै बिन फटकल, कनिया मैं के घुघना लटकल। पातिलक चाउर एलै बिन फटकल, कनिया मैं के घुघना लटकल। चनाई के दही बड़ छोट एलनि है, चलू चलू बहिना हकार पुरले। टुनी दाई के बोर एलनि टेमी दागले। भरिपन पथिया जाही जूही, कथा कहना हरि होई छथि कोही। भरिपन पथिया जाही जूही, कथा कहना हरि होई छथि कोही। टुनी दाई ललका पटोर एलनि है, चलू चलू बहिना हकार पुरले। टुनी दाई के बोर एलनि टेमी दागले। मेनक पात पीठा रही ढारी, माटिक साँप बनल अछि कारी। मेनक पात पीठा रही ढारी, माटिक साँप बनल अछि कारी। बीच में सिंदूर के ठोप शोभैया, चलू चलू बहिना हकार पुरले। टुनी दाई के बोर एलनि टेमी दागले। टुनी दाई के बोर एलनि टेमी दागले। बहुत बहुत धन्यवाद अपनेके। आइ अपने पुनः एक बेर हम कहब जे लागि रहल अइ जे मिथिलामे छी आओर मिथिलामे ई सारा त्यौहार मना रहल छी, लोकके अहाँ स्मरण करा रहल छियनि पुनः अपना अपना आप जे विगत समय छनि छलनि, जे समयसँ ओ गुजरि कऽ आगाँ आबि गेल छथि हुनको स्मरण करा रहल छियनि। आइ जे एहि उम्रमे छथि ओ त्यौहार मना रहल छथि, ओहो अपनेसँ एकटा प्रेरणा लेतै। आओर एकटा चीज लास्टमे अपनेसँ हम ई चाहब जे एकटा एहनो ऑडियंस अपनेके सुनि रहल छथि एखन, जिनका कि एकटा लोकगीतसँ हुनका अगर रुचि होइन तऽ हुनको नहि निराश करियौन। आ एकटा लोकगीत एकटा अपने कोनो जे अपनेके नीक लागय से एकटा सुनबियौ श्रोताके। एकटा हम गीत सुनाबै छी, ई सावने पर आधारित छै लोकगीत। अच्छा। छै। एबै कहिया गाम या सासुक जेठ संतान या, पिया बिनु नीक न लागे सोना छै दलान या, आहा बिनु नीक न लागे सोना छै दलान या, एबै कहिया गाम या सासुक जेठ संतान या, पिया बिनु नीक न लागे सोना छै दलान या, आहा बिनु नीक न लागे सोना छै दलान या, तकिते बाट दी बस बीत जाइए, रातुक सपना मोन चेहाइए, तकिते बाट दी बस बीत जाइए, रातुक सपना मोन चेहाइए, देबै कनि ध्यान या राखब हमरो मान या, अहाँ बिनु नीक न लागे सोना छै दलान या, पिया बिनु नीक न लागे सोना छै दलान या, सावन भादब बादर कारी दम दम दामिनी राति अन्हारी, सावन भादब बादर कारी दम दम दामिनी राति अन्हारी, तेरे पपीहा तानिया तेरे पपीहा तानिया लागे करे जाबानिया, आहा बिनु नीक न लागे सोना छै दलानिया, पिया बिनु नीक न लागे सोना छै दलानिया, माघक जार हार के छेदल फागुन बयार बसंत उर बेधल, माघक जार हार के छेदल फागुन बयार बसंत उर बेधल, जानथि गति भगवान या जानथि गति भगवान या, झूठ शपथ खथि राम या, आहा बिनु नीक न लागे सोना छै दलान या, पिया बिनु नीक न लागे सोना छै दलान या, एबै कहिया गाम या सासुक जेठ संतान या, आहा बिनु नीक न लागे सोना छै दलान या, पिया बिनु नीक न लागे सोना छै दलान यौ। बिल्कुल मैडम, धन्यवाद के पात्र अपने के माता पिता छथि जे अपने के संस्कार देलथि। धन्यवाद के पात्र अपने के सासुर के पक्ष के लोग छथि जे अपने के एतेक प्रोत्साहित कऽ रहल छथि। मिथिलांचल में ई प्रोत्साहन बहुत कम परिवार में देखल जाइए। मिथिला में संभवतः हर घर में ई कला अइ, लेकिन विवाह भेला के बाद में महिला के ई अवसर हर परिवार में नहि देल जाइए। जाहि परिवार में ई अवसर देल जाइए ओ परिवार निश्चित रूपसँ रेखांकित करबाक चाही आओर ओहि परिवारके धन्यवाद देबाक चाही जे अपने सबके विधाके ओ प्रोत्साहन कऽ रहल छथि, अपनेके सहयोग दऽ रहल छथि। आओर अपनेमे जे ई कला अइ, ई कला अपने निश्चित रूपसँ एकरा जीवैत रखियौ, एकरा आगू बढ़बियौ। अपनेके भावी पीढ़ी जे हैत ओ अहूसँ नीक करतै, समाजके प्रेरणा भेटतै। आइ अपने एहि मधुश्रावणीके 15 दिनके जे एकटा पखवाड़ा त्यौहार छै ओहिमे अपने एतेक मेहनत कऽ कऽ मैथिलके एकटा गीतके रचना कऽ कऽ सुनाबऽके कोशिश केलिए आओर दिल्लीके राजघाटमे वर्षामे भीज कऽ आइ अपने यहाँ शूटिंग करबा रहल छी, ताहिके लेल अपनेके विशेष रूपसँ धन्यवाद। आइ अपने की संदेश देबऽ चाहै छी जिनकर विवाह 2019मे भेलनि हेँ आओर ओ आइ अपना अपना घरमे मधुश्रावणी पाबनि मना रहल छथि, हुनका की संदेश देबऽ चाहै छियनि? हम हुनका सबके एकटा मिथिलानी होबऽके नाते इएह कहबनि जे ओ हमर बहिन भेली या दियादनी भेली चाहे जे छथि, से हम हुनका सबके इएह कहबनि जे कतहु रहथि, दुनियामे कतहु रहथि हो, अपन मैथिली भाषाके नहि बिसरथि। अपन जे कल्चर छै, जे पूरा सालके पर्व त्योहार होइए अपना सबके, ओहिके एकदम बरकरार राखथि। एहन कोनो आरो एहन कोनो खास गीत अइ अपनेके दिलमे छुपल जे कि अपने ओकरा बहुत करीबमे छुपा कऽ रखने छियै आओर ओकरा हर अवसर पर नहि निकालै छियै, कखनो जहन विचलित भऽ जाइ छियै तखन ओकरा गाबै छियै, या जहन बड्ड खुश होइ छियै तखन गबै छियै? अपनेके कोनो एकटा गीत जे हम नहि पुछने होइ आओर ओ गीत अपनेके रहि गेल हुए मोनमे, जे कतहु छुबैत हुए? मोनमे तऽ कोनो एखन एहन नहि गीत अइ, लेकिन जेनाकि अपना सबके विवाह दान होइ छै तऽ ई सब गीत हमसब हरदम घरोमे गबैत रहै छियै। जेना बरके बड गारि पड़ै छै। जी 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 जी, एखन अवसर छै, एहिमे सब खूब होइ छै। हँ, आब एखने जेनाकि बहुत बर आयल हेथिन तऽ हुनकर परिछन हेतनि रातिमे, तऽ ई सब हेतनि, तऽ प्रोग्राम सब होइ छै, तऽ ओहिमे ई सब गीत हमसब घरोमे काज करैत रहलहुँ, गुनगुनाइत रहलहुँ अपन। और बर ओ दू लाइन। और 4 दिन जे बर रहै छथिन चतुर्थी तक घर में, तऽ उएह सब गीत सुनि कऽ आनंद भेटै छनि, तऽ ओहि में मोन लागै छनि रहै छै। एकटा परिवार छोड़ि कऽ, हँ बिल्कुल, एकटा परिवार छोड़ि कऽ नया जीवन के शुरुआत करै छथि, तऽ ओहिमे मौका मौका पर हमेशा जे छै से हर विध के गीत नाद सुनि सुनि कऽ एंजॉय करै छथि ओ सब। तऽ हम एकटा जे छै से मौहक के गीत सुनाबै छी, हमरा बड़ नीक। बिल्कुल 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 बिल्कुल, ई अवसर एखनका समय के समसामयिक गीत छै। बिल्कुल ठीक छै, हम दू लाइन सुनाबै छी। दुल्हा दुलरुआ किया तमसाइ छी, दुल्हा दुलरुआ किया तमसाइ छी, कहू कहू की लेब किया नहि खाइ छी, कहू कहू की लेब किया नहि खाइ छी, अनलहुँ खरीद जखन मांगै छी गारी, फूलही त बाप जन्म देखलहुँ ने थारी, अनलहुँ खरीद जखन मांगै छी गारी, फूलही त बाप जन्म देखलहुँ ने थारी, कोढ़िया बरद जकाँ अहाँ बुझै छी, कोढ़िया बरद जकाँ अहाँ बुझै छी, कहू कहू की लेब किया नहीं खाइ छी, कहू कहू की लेब किया नहीं खाइ छी, दुल्हा दुलरुआ किया तमसाइ छी, दुल्हा दुलरुआ किया तमसाइ छी, कहू कहू की नहीं खाइ छी, कहू कहू की लेब किया नहीं खाइ छी। बिल्कुल बिल्कुल, कनी देर पहिले कहने छलियै जे कोबर होइ छै, तऽ ई कोबर गीत केहन होइ छै? कोबर होइ छै अहाँके जे गाबै छथिन माँ सब, गाबै छलखिन काकी सब, तऽ हमरा याद अइ, तऽ हम कनी दू लाइन सुना दै छी। घर पछु बिल्कुल, ई भेल मिथिला के लौंग केरा गछिया, लौंग फूलाए आधी राती हे, घर पछु वरबा में लौंग केरा गछिया, लौंग फूलाए आधी राती, फूलबा के चुनी चुनी से जिया बनाओल, निहुरी ढोरल चारू कोन हे, फूलबा के चुनी चुनी से जिया बनाओल, निहुरी ढोरल चारू कोन हे, तही कोबर सुता गेला दुल्हा से रामचंद्र दुल्हा, संग लागल सीता सुकुमारी हे, ताही कोबर सुता गेला दुल्हा से रामचंद्र दुल्हा, ताही को संग लागल सीता सुकुमारी हे। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। Thank जन्मदिन शुभे हे शुभे, जन्मदिन शुभे हे शुभे। जी हाँ श्रोता दर्शक, अब मैं मिथिला टीवी के दधीची सन परोपकारी निंदक आ प्रशंसक की बात 27 जुलाई के न्यूज लिख तक यानी कि 9:25 तक मात्र 68 गोटे के बुझल छल, बाकी लेल ई सरप्राइज छल। इवन मिथिला टीवी लेल सेहो। गवाह में छथि हेमंत झा, तैं मिथिला टीवी 6-9 सँ 9-6 कऽ देलक। अपने कहिया मनायब birthday, marriage day, migration day, happiest day, दुरागमन डे आ भरफोड़ी नाइट आ सबसँ यादगार चतुर्थी नाइट। किछु नहि करऽ पड़त अपनेके, बस एकटा एक बेर फोन कऽ दियौ मिथिला टीवी 9971362584। आबि जाउ राजघाट, राजबाग, राजधानी के राज, नई दिल्ली। धन्यवाद। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com.